एक काम करू ने, हाँ। एकटा गाना सुना दियौ तऽ मन घुघनी बनल रहतै ने तऽ जेबै तुरंत चलि जेबै। ए ये अहाँके चलि जेबै? हाँ। एहि ठंडी में हम केना रहबै ये? हमे चलि जाइ छियै, साँइ मरि जाइ छै तऽ बेटा लए कऽ नहि रहै छै। छुतरे छै की? अब ई केना कहियो ने सुधरे वाला छै। अरे जेबै चलि जेबै, मरि नहि ने जेबै। आ मरियो जेबै तऽ छौड़ा छै ने चंदसिया, धिया पुता लए कऽ नहि लोग धैर्य बनै छै। चलू गाना सुनू। एना ने कहबै तऽ लगाइए एक ठो गाना, चित्रहार सदा बरहार। चलिए थोड़ा सा बैठ कीजिएगा, 5 मिनट का टाइम ले रहे हैं। आइए रिकॉर्ड मास्टर रिकॉर्ड को प्ले करेंगे और चित्रहार सदाबहार नगमा से नब। रुकावट को लिए खेद है और हमारे डांसरों के कानों में 2 छेद है। चलिए गाना लग गया होगा तो जरा श्रीमान गाना को प्ले करेंगे। साली। साली, हमरा साली जे फोन कर रहे ने। अच्छा अच्छा अच्छा। क्या दिन से? कितना रोज? अरे बा छठिए से करे रहा, बुझलो? छठी पूजा से? हाँ। अच्छा। कल कहो पौना आ फोन करे छो त खरना करे ला आवे छो क्या ना कहना। तुम्हारा साली बोली? अच्छा अच्छा। चल कल यार होता है। तुम्हारा मन तो 40-42 हो गया। लेकिन हफ्ता दिन पर ढेर दिन जइयो, बुझियो, ढेर दिन पर जइयो, हफ्ता दिन रोजे जइयो। हफ्ता दिन पर रोजे जाओ? हाँ, लेकिन ढेर दिन पर तो जाओ। बाकी किस रोज बचा? नहीं बचबे। आ तते जे ससुराल में करे रह ने। अच्छा अच्छा। इनिये छ मिथिलांचल तरफ, बुझलो? अच्छा। आ उत्तर तरफ। अच्छा अच्छा। मिथिला भाषा बोले छै। हाँ? कहियो पहुना। अच्छा अच्छा। है ना, इज्जत से जे खिबै रह ने राति, आगवे घाटा दरड़ दे रह, आगू में धरि दे। अगवे घाटा रे। ए चुप। बड़ाई करे छे तैयो नहीं करे दै छो। ये बड़ाई हुआ रे बेहुदा, अगर दूसरा कोई भी सुनेगा तो क्या बोलेगा? दोसर के नहीं दे त केन गेले? अरे घाटा देता है दामाद को खाने के लिए। हमरा दे रहे से। फट फट, घाटा नहीं होगा। अच्छा, खाने में कैसे लगता था? चुप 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 चुप। मीठा लगता था। अरे मूर्ख कहीं का हुआ तो हलवा या नहीं तो सेवई होगा। हलवा घी में बनल रहे। अरे बेहुदा तो हलवा हो। ओहो बाप जले में तो आदमी सुनेगा तो क्या बोलेगा? अरे बाप जिंदगी में बेहुदा कहीं का बड़ा नहीं भेलै। सब रोज खाता है, आज बोलता है बाप जिंदगी में। बड़ा नहीं भेलै। नहीं। बेइज्जती भेलै। हाँ, घिना ना हुआ। वएह भैया आबैयो शीशे चौक पर जलियो। अच्छा अच्छा अच्छा। 10टा बदरा लेलको घेर। अच्छा अच्छा। आबै जुड़िया ससुराल से कहलकै अब भाईजी की हाल छौ? अच्छा अच्छा। अब ओतय से तऽ पेट गुड़गुड़ केने रहो, किया तऽ खेने रहियै नाक तक। 10टा छोड़ा लेलको घेर। है छोड़ा है देखै छोटो छोटो इहो रहो जा। भागला जा। 10टा लेलको छोड़ा घेर। अच्छा। लागले लागले 5 कठोर देलियै। जरा फिर दिया। इतना दूर से तनिए टा तऽ गेलियो हाट आ बाप बाप के सब छोड़ा लेलको। बेहुदा कहेगा तुम्हारा लेटरिन प्रसाद है रे। सब छोड़ा। सुनेगा तो सब छोड़ा जनता ईटा पत्थर से मारेगा। हाँ। तऽ हाँक देलो तऽ छू छू नहि करियो, कते ठंडा लग। जल्दी कर, छू छू कर। बेहुदा सब बेवकूफ। हाँ जल्दी करो। ए रे बेहुदा कहीं जल्दी उसको पहन, अरे उसको रस्सी लगाना पहले, वो भी खुल जाएगा सुनेगा तो। हाँ मेरे फांसी लग जाएगा, मर जाएगा रे बेहुदा। क्या? जल्दी करो। चल जल्दी करो। हाँ अरे बांध हो रे। आ जाना है अपना दोनों का। सही बात, हाँ सही बोल। पता जाना है। आज आ जाना है बहादुर। क्या कर बाजा होता है। आज चलना है। पता हो। डालका का अभी से तो बहुत हिम्मत दिखा रहा है। जेहन नाम बोले हुचकिए उठा देल तो कागर की करे जेबै जब जानै छो जतऽ से बेइज्जत भए गेलियै, लोग नहीं सुनै छो। अरे बेइज्जत के सवाल नहीं है। नहीं पहुंचे। जाने का रास्ता नहीं था, इसलिए मैं वापस चला आया। रुका, जे वो किया हो। आज कंचन कुमारी गई तुम्हारे भाभी के पास। ठीक। तुम्हारे भाभी ने मेरे पास अच्छा अच्छा। हमसे सच करवाया। हाँ। मैंने धोखा से सच कर लिया। मैंने बोला, रानी बात क्या है, बोल। रानी ने बताई कि आज मेरे पास कंचन कुमारी आई थी 3 खिलौना लेने के लिए। ठीक। मैंने बोला, कौन कौन खिलौना? तो रानी ने बोली, चंदन चरखा, कटक खिलौना, मरवन बाजा। मैंने बोला, रानी ये 3 खिलौना कहाँ मिलेगा? तो रानी ने बताई, ये 3 खिलौना दलकाघर राजा भरत सिंह के पास में। अरे वाह रे वाह रे वाह रे। मतलब उ कंचनिये के कारण जे एते बात भरल है ना। हो गया, आप क्या हो? ए, वहटा छोड़ी दुनिया हम जन्म लेकर आरो। हट। छोड़िए के काट काटिए के हरामी तो मेरे को हत्या कर देंगे। ओकरा my के नहीं। यहूदा कहीं का जमान में लगाम नहीं लगा। ददरा खातिर मरल छै जब जाने चोटे दस गुरु मरे मार देबै। किसको? छोड़िए के बोल। तुमको हलाल कर देंगे, अभी तुरंत सर काट लेंगे। धिया पुता के जान मरे। नहीं मरेगा। दुनिया दुनिया लूटा है किसके लिए? पकड़ लिए हो। बोल। हमें तो बाल बच्चा। इतना हत्या किसके लिए किया था? धिया पुता खातिर। तो मरेंगे किसके लिए? हो बाप गेलिए ने, फंस गेलिए ने। इसलिए बहादुर मर्द का फेरा 3 फेरा। चल। 2 बेर भेले, 1 बेर बाकी। बस। जजमान करह छौ। किसके ऊपर? है सुना, हमें जेबो वएह सर पर जब तक कनिया से हम बात नहीं के लेबो, एक कुर्ती फुसुर फुसुर नहीं के लेबो तो नहीं जेबो। अच्छा कनिया तुम अपने घरवाली से बात करेगा? एक रत्ती कहीं नजर से चौक भए जाइ छै बिगर पूछल। अच्छा अच्छा। हमरा कहलक की, हमर कनिया कहलक की, हे मार देबे अंगी तोड़ देबो मारबो। इतना शासन में रखती है। हमें तो चुप तनी चुप भए जाइ छै। अच्छा। कहलक बिगर पूछल बेजाय बात भए जाइ। अब भैया चुप सनी चुप भए जाइ छौ। डर से। अब कहीं कम आय बोझ कते ढूली हो। हाँ। तो कहलिए ये फलिंग में 10 गो टका दे मिर्गी के देबै सरा चार। अच्छा दारू पीने के लिए 10 रुपया तुम मांगा। अयो मारिए बैठे छी। एकदम ऐसा खींच लिया। तब देबो नहि करै छै, मारबो करै छै। शाबाश, बहुत संस्कार घर का है ना। हाँ त हमरा कहलक रे बेटा। क्या कहती है? ओ नहि करे ओ। अरे बेटा बोल। ना छोरा के करे, छोरा के बाप। अच्छा अच्छा, तो क्या बात है? हमें ककरा से बात करबो तब भेजे। तो ठीक है, 2 मिनट तुमको टाइम दिया। एतरे 2 मिनट में कौन बात करबे? फुसुरो फुसुर है। चल 5 मिनट दिया। अच्छा कोशिश करबो। 2 मिनट बीत गया, बचा 3 मिनट। अरे वाह रे वाह। आ रहा हूँ जल्दी। ठीक है ठीक है मां साहब। जो भी बात, अरे क्या बात? ए रुको ने, क्या बात अगर फोनो ने लै छियै यार। ए लबरा मोबाइल के धमकी नहीं दिए हमरा, बुझलिए? हमर मोबाइल तऽ बकरी नहीं खाइ छै, मोबाइल के धमकी दै छै। पैसा मांगलिए तऽ छितनी तोड़ै छै। एक बेर फोन लगबै छियै, देखिए आ 0 के 0 हम पुरना हीरो ठिठुआ भेल सा बचल कुछ नहीं। हेलो लगै छै घंटी, आ तोरी घंटी कहाँ बोलै छै? हेलो हेलो呀啾呀啾啊，六表兄哟哇呀呀， बाबो 啊哇你啾啊啾呀呀啾啊， वाह वाह वाह। 要表 अरे नटवर कमाल कर 啾啾啾啾哟。 नेटवरे गड़बड़ छौ बाप, जब वक्त खराब हेतौ ने तऽ कुछो न। अच्छा दोसर नंबर लगबै छियै, काटि दै छियै। 00 80 आ 2 गो बत्तू 4 गो खस्सी। हेलो पटुआ वाली। हेलो हेलो ये हरामजादी मुंसा वाला बोली कहिया से ले ली? कौन है रे बेटा? मारबो हरामजादी, हम बैठा दे छियै। हमें हमें उ नहि छियै फलना के बाप। कहाँ लगाया है रे? ओ बाप यो गलती लागले की हो? ओ बाबू आय हमें कनिए नंगलै रे, कतऽ लगले हो? हिजरा के कोठा पे। कतऽ? हिजरा के कोठा पे रे भौसरी वाला। तेरी माय के अरे मुतरा के बेटा, डिंगरा के बेटा, रे मुतरा हर दवा के बेटा, तोरे खानदान में कोई नहीं जन्म लेगा, हिजरा जन्म लेगा रे। तोरा आबे की की भेल रे? ए तऽ हमर गरहे लागै छै, दिमागे गड़बड़ छै। अंदी लास्ट लगबै छियै, लगबै जाइ छियै घरे मे डांगै देख शुरू करबै। अभी लास्ट लगबै छियै 99 73 20 85 53। यात्रीगण कृपया ध्यान दें, गाड़ी नंबर 3365 हावड़ा से चलकर नई दिल्ली तक जाती है। प्लेटफॉर्म नंबर 1 पर आने की सूचना हो गई है। जे भी बेटा लाल 10 टका के मोबाइल तो जेबी, लेकिन तोड़ दो। जिन श्रोताओं को चढ़ना हो टिकट कटा के यात्रा करें, पकड़ा जाने पर जूता से स्वागत किया जाएगा। एयरटेल कंपटीशन में बात करने के लिए धन्यवाद। अरे बेटा लाल गाड़ी नंबर छै, देबो इंजन के ठोठ पकड़ के धकेलिए किया ने? हमरा यहाँ कोन गरह बीत रहले तोरा इंजन गाड़ी नंबर लगबै छै। आब की करिए मस्त साहब, आब तऽ कोनो नंबर नहि छै परसिया के। अच्छा ठीके छै, यानी कि धाय धाय 0 50 और 0 0 करते ने। हेलो, अब सुनै छै? हेलो। अरे बाप, अरे सुनै छै? के छियै उत्तम के बाप ये? भाई रे सीधा बिना बू। के छियै चंद्रश्री के पापा? हाँ हाँ, मंझला छोरा के नाम कहियो। हाँ ठीके रहले, बड़का के नहीं कहियो, बड़का पढ़ल लिखल छै। ए देखियो ने चंद्रश्री नुनू कानै छै। कानै छै? हाँ, बड़ी जोर से पेट खराब भए गेलै। से एकरा एक रत्ती के हमरा जन्मे एते दे देलियै, ई और हरान करैया। हरान करै छै? एरे हे रे एरे, जब नारियल तोड़ देबो भाग में से। अरे बाप मर गेलो, कानै छी। चुप चुप, बाप मर गेलो ये। हेलो, बड़ा मोरतै ता मोर जा चंदश्री आबे। एना आबू जल्दी, काम छै। नहीं सुनै छै। आब एक दिन सुनबै, जल्दी आबू। सुनतै ने। हाँ बोलियो। छोरा हेक दल के ख्याल लेतै ने। वाह बढ़िया कहले। आब तऽ छोरा लागै छै मोहन भोगे हगै छै ना। शीतल प्रसाद आ या तऽ हरम दादी, या तऽ या तोरा देखा दिछौ या। ये नहीं सुनै छियै? या ना पहिले या तोरा छोरा मुइत देलकै, पी लेतै ने। छै एकर कोनो जवाब? छोरा की करै छै, डिसलरिये पानि निकालै छै। हमरा खोछा में मुइत देलकै, हम साफ करबै। यहाँ जा कल पर पानि पी लिअ ने। आ जल्दी आबू, जल्दी आबू, जल्दी आय बचबा। छियै गई में हरान कए के छोड़ि दे। ऐ आबू ना, ऐ टारा वाली, ऐ ऐ टारा वाली हमर माय बो। आइए। हमर बो। ए ललवा। ऐ हमर माय हे। आइए, ऐना करे छै लोग ये। ए ये टारा। सुनू ने, हमे जाइ छौ। कतऽ जाइ छियै? हम इटाहरा दनी चलि जाबो। जाइ छौ, हमरा सर्विस भए गेल, बुझलियै? हैं? हमरा नौकरी भए गेल, जॉब। नौकरी भए गेलियै? जॉब करै छै, जॉब। जो बढ़िया बात न छै ये। आ पुछलियै तऽ नहि कोन नौकरी भेलैया? कोन नौकरी भेल ये? शौचालय विभाग। हेतै ने, एक काम करू ने, हाँ। एकटा गाना सुना दियौ तऽ मन घुगनी बनल रहतै ने, तऽ जेबै तुरंत चलि जेबै। ए ये अहाँके चलि जेबै? एहि ठंडी में हम केना रहबै ये? हमे चलि जाइ छियै, साँइ मरि जाइ छै तऽ बेटा लए कऽ नहि रहै छै। छुतरे छै की? अब ई केना? कहियो ने सुधरे वाला छै। अरे जेबै चलि जेबै, मरि नहि ने जेबै। आ मरियो जेबै तऽ छौड़ा छै ने चंदसिया, धिया पुता लए कऽ नहि लोग धैर्य बनै छै। चलू गाना एना ने कहबै तऽ। लगाइए एक ठो गाना चित्रहार सदाबहार। चलिए थोड़ा सा बैठ कीजिएगा, 5 मिनट का टाइम ले रहे हैं। आइए रिकॉर्ड मास्टर रिकॉर्ड को प्ले करेंगे और चित्रहार सदाबहार नगमा से रुकावट को लिए खेद है और हमारे डांसरों के कानों में 2 छेद है। चलिए गाना लग गया होगा तो जरा श्रीमान गाना को प्ले करेंगे। चलिए हटाइए हटाइए। नहीं। हेलो हेलो और हेलो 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 चिगवान हेलो सुपर साउंड हेलो मैं testing hello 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 चिगवान hello hello testing hello hello super sound hello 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 रहने दीजिए हेलो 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 चलो बहादुर चलो हो। आप दल का घर जाने का घर वाले से मिलजुल लिया ना? हाँ मिल लिया। कोई तकलीफ ना। टेंशन फ्री? टेंशन से कोई चिंता तो नहीं आएगा? ना, ओकरा कह देलिए कि सबूरे क्या लिए एगो भी नहीं है वो। अच्छा बस बहादुर, चलो आप दल का घर जाने का तैयारी चले। करो। चलो। अरे तब महाराजा नंद के लाल लागै के लग डिगी लगै के जहर राजा ये नंद के लाल लगै के लग डिगी मकै के लाल के बच्चे बढ़िया चल बराबर जाए के यो 12 के यो 18। बढ़िया चल बराबर जाए के यो 12 के यो 18। दुर्गा मैया के दरबार सब सब चतुर भोरे। दुर्गा मैया की दरबार बॉम्बे जब हमरा आओ दुर्गा मैया के दरबार यही समझिया रे ये मन में। माता की दरबार बॉम्बे जब हमरा गंगा बहले बिहार मैदान तूरे भवा मैया सुने काली काली है कलकत्ते वाली। ये काली मां काली है कलकत्ते वाली। परिया भागे रुदल बबुआन परिया भागे हो अब दरबार से। मैया आ गई रुदल बबुआ सुंदर बढ़िया हो जा। बहादुर, अब यहाँ से दल का घर शुरू हो गया, राजमहबा का सीमा खत्म हो गया। ओ चलन तक घीच बीच में कुछ। अब यहाँ से दल का दलदल शुरू हो गया। चलो ना अरे बेटा लाली की सेवा। देखा तू बोल रहा था वैसे चलो, ये दलदल का आवाज आ रहा है। अरे तोरा बहिन के देख तू बोल रहा था कि चलो चल जेबे हो तुरंत घुर जेबे हो। ए! ओ दादा जाएगा। अरे तोरा बहिन के के दलदल बनेली रे? भरत सिंह। भरत सिंह हाँ, के छियै राजा? वही राजा है, ये राज उसी का है। अरे तोरा बेटा लाल ऐसा करो, अब कैसे जाना है? बाबू तो गरजे छै अथी नहीं तो रावण नहीं तो बाबू। ये दलदल का आवाज आ रहा है। घुर चलो घुर चलो। कहाँ रे सत किया हूँ की करबो सत करबो तो मुड़ी रह जाना है। ऐसा कर, हाँ इसमें पहले कौन घुसे? ई सब तालमेल नहीं करिए हमरा से पहले घुसा घुसी वाला वाला क्यों घुसो हमरा ई सब मने दी फेरा। क्यों डर गया? डर गया किया मौत की हम ही जेबे। तू क्या बोला था? जिस रोज सूर्य भगवान को साक्षी रखकर तूने कसम खाया था, संकल्प लिया था हाँ। कि भाई साहब कहीं भी चलेंगे तो आपसे पहले आगे हम रहेंगे। तो की कहलिए मरैयो जगह लग हम रहबै। बड़ा गजब आदमी छै, निकाह जगह पर हमरा भेजबो कि मरे जगह पर? समझ गया, तू भी डर गया। ऐसा कर। की कहावत में है, जिसका कोई नहीं होता उसका भगवान होता। हाँ मैंने बचपन से राज बाबा में माँ दुर्गा का पूजा करते आया और मेरे पूजा से प्रसन्न होकर के वो ने मुझे वरदान देने के लिए 1000 बार आई। ठीक। मांग बेटा क्या मांगता है? मैंने माँ से यही बोला था कि माँ कोई चीज का मुझे राज मोहब्बा में कमी नहीं। ना जिस रोज मुझे कोई कमी आ गया या कोई संकट में मैं फंस गया, उस रोज मैं मांगूंगा तो तू मुझे जी भर के दे। ठीक। आज ऐसा ही मौका है। यह मौका छै त ने। ऐसा कर, माँ दुर्गा को आवाज लगा एक बार। प्रयास करे छै नहीं तो अगर वो नहीं आई इस बात तो उसका मंदिर राजमापा में है ना, हरमजादी का मंदिर को तोड़ फोड़ करके गंगा जी में फेंक देंगे। ठीके छै करे बोला छै। उसको। माता है गे। मैया जी गतियो अरसाना या पाना शब्द जना माता जी गतियो अरसाना या पाना शब्द के जना। मैया जी गई पाती जबरो तोरा या बोलैबे पहली लौजना। मैया जी गई पाती जबरो तोरा पुकारो पहली लौजना। परमात्मा सेवा आ दुर्गा माई गई झुकी पारना मग देवी तोहरा आ तोहरा के मैया चरण में मेहकारिया आई हे एगे छोड़ी एगे ए कचिया लए लेलियै तोही टा एगो नवाबी गबै छी। हैं? जाइ छियौ तोरा साथमे बाध जाइ छियौ जोड़ा। अरे मूर्ख, उसको तुम क्या बोला? एगो ने कचिया लए के छोड़ी हमर उसको छोड़ी बोलता है। अरे बेहुदा, शर्म नहीं होता है तुमको? हमरा क्या है वो? उजाड़ि देलकै मुँह के, गिरा देलकै मुँह के बोल। उसको उजाड़ने के लिए भी आती है तो जोड़ने के लिए भी आती है। ए, अरे प्रणाम करो उसको। किया करबै? तुम उसको छोड़ी बोला रे बेहुदा कहीं। तो की करै छै बाद में कचिया लए के? उसको चाले ऐसा है। ककर बेटी छियै? उसको माँ पिताजी है। आ, के छै हो? वह जगत जनी माँ दुर्गा है। ई दुर्गा छी? हवा के तरह आती है। तऽ तोही टा एगो दुर्गा छी कि दुर्गा सारा आबै छै? तोही टा दुनिया में दुर्गा छी। अरे अकल सोठिया गया है तुम्हारा। देखो रे ले मुंह उजाड़ि देलकै, हमरा मुंहे भटकन गिरा देलकै। इएह चालि पर गोर नहि लागै छै जोर, भाग। जेहन चालि छौ तेहन करनी छौ, भाग, नहि लागै। ए रे। किया मुंह उजाड़ि देलकै हमर? ए रे बेहुदा, पूरे बदन में वो लकवा मार देगी। दुर्गा? हाँ, और बोलने का राम राम तो बोलेगा राम राम। ओहिना आबै छै। मोटका शरीर रहेगा, मोटा जो है। ओकरे बाप के कमाइल खाइ छै। ए, उसी पर तो संसार है। ओकरे पर? हाँ। ओ वाह, तब तो गड़बड़ा गेलै। हाँ। तऽ की करियै? प्रणाम कर जा करके। ओकरा? हाँ। गोर लागै छै मैयो। खुश रहो। मुंह किया तोड़ै छी केकरो के? अरे खुश कहा ने? हाँ, कल के खुश रहो। बोला ना, अच्छा। अरे क्या बात है, क्यों व्याकुल हो रहा तुम दोनों? माँ, जो तुमको हम कहेंगे तुम सारे बात को चाहे वाली तुम स्वयं जगदम्बा है, हम तुमको क्या बताएं? अरे मैं जानती हूँ तुम दोनों दरका कर जा रहे हो। हाँ माँ। नहीं बेटा। क्यों? दलका कर नहीं जा सकते हो। क्यों नहीं जा सकता हूँ? अरे तुम पार नहीं पा सकता है। अरे 7 कोस दलदल है, अगर तुम्हारा पार पड़ गया तो शरीर तुम्हारा पानी पानी हो जाएगा। बेटा अगर तुम दोनों मर गया, बोल मेरी भक्त कौन बनेगा? माँ, जिस बेटा के सर पर तुम जैसे माँ की आशीर्वाद रहेगा, भला उस बेटा को बाल बाका होगा। नहीं बेटा, मैं तुम्हें जाने के लिए ऑर्डर नहीं दे सकती। अगर तुम दलका कर जाने से मुझे रोकती है तो सुन ले, मैं तुम्हारी सामना में आत्महत्या करके मर जाऊं। नहीं। हमरो पसंद वाला देखियो मैयो, एक बेरी दुर्गा माय के तऽ बाले बच्चा छी। हाँ। एगो घटना कौलका अपना गांव के सुनबै छियै। क्या? माय बाप के दुलार बटा है छै बाल बच्चा। बिल्कुल बिल्कुल बिल्कुल। हमरा गांव के बगले में एगो रहे शर्मा कमार रहे। मार देगा रे बेहुदा। सुनू ने, ओकरा एक एगो बेटा रहे। काल्हि मंगलक भैया बाप माय से मोबाइल। बड़ा। हाँ। अच्छा। नहीं देलकै ने, बेचारा काल्हि जहर खा के मरि गेलै। इसमें गलती किसका है? माँ बाप का? माय बाप। अरे मूर्ख कहीं। तऽ किया ने मोबाइल देलकै ओ? किया ने अगर ऑर्डर? माँ बाप को पैसा नहीं था हाँ। तो क्या करेगा माँ माय बाप? बाप के भीख नहीं मांगे लाबे रहे। भीख मांगेगा तो तुरंत आ जाएगा। आ वएह बात छै, माय बाप छियै ने, अपना माय छियै ने। हाँ, हाँ, हाँ। एक काम करू ने, देखो। बोलो ने।